हो जाए हैप्पी बर्थडे। Thank you. प्रणाम अहाँ सब गोटा के। आशा करै छी अहाँ सब नीक हैब, स्वस्थ हैब, दमदना रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ गेल अछि गृह मंत्री से बात करैत। हाथमे हमर 60 एम एल के पैक आबि गेल अछि। कनि आइ लेटसँ जागल छलहुँ, एहि लेल सब चीज स्किप केलहुँ। तैयार तैयार भऽ कऽ 60 एम एल के अपन पैक मारलहुँ हँ। वाह, मजा आबि गेल। 60 एम एल के पैकके बाद नाश्ता करऽ बैसलहुँ हँ, कैलाकि लेट भऽ गेल छी आइ ऑफिसके लेल। मार्केट निकलऽके अछि कनि सबेर सकाल, लेकिन फिर भी लेट छी आइ। ओकर बाद मस्त अपन धन्नोके पास एलहुँ हँ, धन्नोके दर्शन केलहुँ। धन्नो पर सवार भऽ चुकल छी मार्केट निकलऽके लेल। हमर धन्नो एकदम शानसँ गेटसँ बाहर एग्जिट मारि रहल अछि, आगे पीछे देखैत कि कतहु कोइ आबि तऽ नहि रहल छथिन। गेट खुलल छलै, गेटके बन्द करऽ लगेलहुँ हँ, कैलाकि इहो अपने करऽ पड़ै छै, खोलि कऽ नहि जा सकै छी। निकलि चुकल छी मार्केट, लड़काके पास जा रहल छी। लड़का मार्केटमे एक्टिविटीके लेल छतरी लगेने छै, छतरीके पास पहुँचि चुकल छी। ओकर बाद लागि गेल प्यास। मार्केटमे धूप छलै काफी, बहुत ज़्यादा धूप छलै, तऽ मस्त चार्ज भेलहुँ हँ। ओकर बाद ई मधुबनीके मार्केट अछि छै, बौआके अन्नप्राशन छै, तऽ अन्नप्राशनके लेल किछु किछु सामान लेबऽके छलै बौआके। 15 तारीखके अन्नप्राशन छै बौआके, तऽ ओतहि छै बगलमे पिज्जा कॉर्नर छै, साथमे किछु अहाँके पटुआ सबके दुकान छै। तऽ पहुँचि चुकल छी पिज्जा कॉर्नरके पास। इनका पास गेलहुँ हँ, इनका पास से अन्नप्राशनके लेल किछु किछु सामान लेबऽके छलै। सामान लऽ कऽ निकललहुँ हँ। एकटा रिटेलर छथिन मधुबनीमे, हुनकेसँ मुलाकात करऽके लेल पहुँचि चुकल छी अनिल जी के दोसर काउंटर पर। देखियो अनिल जी, अहाँके भागिन जे अछि कोनो काज के नहि अछि, कोनो काज नहि करैया, ठीक छै? दिन भर एतऽ बैस कऽ मोबाइल देखैत रहैया, एहिके अलावा कोनो काज नहि छै भागिन के। हम रिकॉर्डिंग स्टार्ट कऽ देने छियै। भागिन अहाँके कोनो काज नहि करै, कोनो कर्मक के नहि। कहलहुँ एगो वी I के छतरी लगाउ, सेहो नहि लगेलहुँ। अनिल जी के दोसर काउंटर से निकलला के बाद जा रहल छी लोहा मार्केट। अनिल जी के पहिल काउंटर पर, पहिल काउंटर पर अछि किछु काज अछि, ओतऽ रूलर प्रमोटर एकटा ऑन बोर्ड करऽके अछि। तऽ एकदम मस्त गुनगुनाइत गाना गुनगुनाइत निकलि रहल छलहुँ। लोहा मार्केट हम पहुँचि चुकल छी। एक इलेक्ट्रॉनिक सामनेमे अछि। अनिल जी के ई पहिल काउंटर छै मधुबनीमे, दोसर काउंटर, दूटा काउंटर डालने छथिन। अनिल जी के काउंटर पर पहुँचला के बाद हमरा दिख गेली जेकि मोबाइल स्टैंड छलै, तऽ नीक लागि गेल। तऽ जबरदस्ती अनिल जी से गिफ्ट लऽ लेलहुँ, कहलहुँ अभी अहाँ हमरा गिफ्ट दऽ दिअ जबरदस्ती। अनिल जी के दुकान के ठीक सामने लागै छै मच्छी बाजार। ई भाई साहब अपन नैनी के रेहू बता के बेच रहल छलखिन, बगल वाला भड़का देलखिन कस्टमर के, कस्टमर जाके मोर लऽ लेलकै। ई देखियौ स्मार्ट अनिल जी। ओकर बाद ओतऽसँ निकललहुँ हँ रहिका मार्केटके लेल। प्लान किछु आओर छलै, रहिका मार्केटके बाद अरेर जाइके छलै, लेकिन अरेर नहि गेलहुँ हँ, मना कऽ देलखिन। तऽ ई एस एस मिनी mall पहुँचि चुकल छी नीरज जी के दुकान पर। ई नीरज जी एकदम एतऽ ठाठ से बैसल। बाय बाय, फिर मिलेंगे, चलते चलते। ओकर बाद एतऽसँ निकललहुँ हम मधुबनी घरके लेल। आइ एगो भौजाइके छनि बर्थडे, हुनकर बर्थडे सेलिब्रेट करऽके छनि, तऽ हुनकर देवर जी कॉल केने छलखिन, तऽ सरप्राइज बर्थडे सेलिब्रेशन छै हुनका लेल। आओर ई रास्तामे छै पोखरौनीमे अहाँके दुर्गा पूजा, चैती दुर्गा पूजा भऽ रहल छै। ई ओकर भव्य सजावट छै, एतौ पर एकदम नीक सजायल गेल छै। पोखरौनीमे छलहुँ तऽ सोचलहुँ दिखा दिअ। ओकर बाद आबि गेलहुँ जगतपुर। जगतपुरमे हमर सबके मन्दिर पर चैती दुर्गा पूजा भऽ रहल छै, तऽ एतौ पर रुकलहुँ कनी काल माता रानीके दर्शन करैके लेल, पट तऽ नहि खुजल छै। ई बच्चा सबके देख कऽ अपन बचपनके दिन याद आबि गेल, जखन पप्पाजी लऽ जाइ छलखिन इंद्र पूजाके मेला दिखाबऽ लेल, हमसब मिक्की माउस पर एनाही कूदि कूदि कऽ झूलै छलहुँ। एतऽ झूला तूला सब चीज लागल अछि जगतपुर मेलामे, आउ घूमऽके लेल, राम झूला वगैरह, नाव झूला, ब्रेक डांस। ओकर बाद एतऽसँ निकललहुँ घर, घर आबि गेल छी, एंट्री मारि चुकल छी घर पर। घर पर एंट्री मारलहुँ हँ, फटाफट फ्रेश वगैरह भऽ कऽ निकलऽके छै भौजाइके ओतऽ बर्थडे के लेल सेलिब्रेशन। भौजाइ हैप्पी बर्थडे। Thank you. ओकर बाद एतऽ चलि रहल छलै फुकना फुलाउ प्रतियोगिता। एहिमे देखियौ फुकना जे फुला रहल छै विपिन भाईजी, बाप रे स्टाइल देखियौ, ओहो 3 बेर 4 बेर टूटि गेलै। ओकर बाद भौजाइके बैसेलहुँ कि भौजाइ बैसू, अहूँ ई प्रतियोगितामे भाग लिअ। भौजाइयो इम्हर फुला रहल छथिन, अपने बर्थडेमे अपने बलून फुला रहल छथिन। करथिन की जखन देवर सब नाकारा निकम्मा छै। काफी लीपा पोतीके बाद भौजाइके एंट्री भऽ चुकल अछि एतऽ। Happy birthday to you, Happy birthday to you, happy birthday dear भौजाई, happy birthday to you. हम वेटिंग क्यू में फोटो लेना। रातिके भोजन उम्हरे छलै भौजाइके ओतऽ, तऽ दुर्गा पूजाके टाइम छै तऽ शुद्ध शाकाहारी बड़ी भात। आओर अन्तिममे बेटी हमर चुम्मा दऽ कऽ हमरा विदा कऽ रहल अछि।